हेलो जी, हेलो। हाँ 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 भैया, हाँ हाँ, माइक पकड़ के, हाँ हाँ हाँ, लाइन ये है माइक। हाँ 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 भैया, भौजी सब, हम अहाँ सबके एकटा गीत सुनबै छियै। हाँ, गीत सुनाय से पहिले हम एकटा अहाँ सबके हम शायरी सुना दै छी। हाँ, बैठ के नहि, उठि के। हाँ, कोठे ऊपर कोठली, कोठे में खड़े हुए है एक तलवार। कोठे ऊपर कोठली, कोठे में खड़े हुए है एक तलवार। एक लड़की को मैंने आंख मार दिया तो हो गया हमको उनसे प्यार। हाँ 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 भैया सब, आप आप लोगों के सामने में आ रहा है गीत गाने के लिए मिस्टर फेकुआ। हिंदी गीत गाएगा। कौन सा गीत? तेरे प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिल जाना। हाँ हाँ हाँ, एक म्यूजिक में गाएगा। हाँ हाँ, तब म्यूजिक पहले करता है। हाँ। तेरे प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिल जाना, तेरे प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिल जाना। कुरली कुरली कुरली, दीवाना मैं दीवाना, दीवानी तू दीवानी, दीवाना मैं दीवाना, दीवानी तू दीवानी। ए बबुआ, है गीता का गड़बड़ा दे। हाँ डायरेक्टर साहब, हाँ, आ तोरा दुनू हाथ जोड़ के प्रणाम करै छियौ। हाँ, कथी के प्रणाम करै छी हमरा? आ हमर भैया हौ। हाँ, आ कहो ने डायरेक्टर साहब के कि कथी के प्रणाम करै छियै। वएह कहै लए तऽ एलियै यऽ। हेकुआ, हाँ, तू तऽ सिंगर बनि गेलही। हाँ, हम तऽ किया है, हाँ हाँ। आ हमर सोच ई है, हमर छोटका भाई असगरुआ जे है, से ओकरा सिंगर बनै के जे है से भूत सवार छै, तऽ तू हमरा भाई के सिंगर बना दे। हमरा इहे एकटा शौख लागल छौ। हे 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 हे, तऽ भैया चिंता करे के कोनो बाते नहीं है। जे हमर लग चलि आबै है ने, यानी फेकुआ, फेकुआ लग जे चलि आबै है तऽ ओ हीरो बनना चाहते ओ हीरो बन जाए, जे गायक बनना चाहे छै ओ गायक ओकरा बनैए के छोड़ै छियै। लेकिन भैया अहाँ बनबै गायक की ओ के छियै? आ हँ, हमर भाई है फेकू। आउ भैया, आ भैया। हाँ हाँ। ए आ ओना तऽ हम कॉमेडियन बनऽ चाहै छी हौ भैया। कॉमेडियन बनऽ चाहै छियै? आ हम हाँ, आ हम एगो चुटकिला कहिया। चुटकिला? हाँ। है ये तऽ ये स्टूडियो में चुटकिला फुटकिला नहि होइ छै। हौ भैया, तू तऽ केहन केहन के जे है से स्टार बना देलहो। हाँ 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 हाँ। आ भैया, हम तोरा आधा किलो चिनिया ही लारू चढ़ाबो। नहीं, चिनिया ही लारू नहीं, मुंगवा लाडी चढ़ चढ़ाओ पड़ते 1.25 किलो हमरा हम हमर चरण में। हाँ। आ मुंगवा हो? नहीं नहीं हो। मुंगवा वाला, मुंगवा लाडू, हाँ, हमरा नहीं। हाँ। ई है ने ई ई विश्वकर्मा ए! बाबा, ई सरस्वती मैया। हाँ। हाँ, ओकरा चढ़बऽ पड़तै, हमरा नहीं। आ विश्वकर्मा बाबा आ सरस्वती मैया, हाँ। हाँ, सरस्वती मैया, हम तोरा गोर लगै छी हौ गई मैया, तू सब कोई के देखले, हाँ। एनी टाइम देखले, हाँ। सुबह से लेके शाम तक देखले। हाँ। गई मैया, एक बेर हमरा से असगरुआ पर देख दे गई मैया। हाँ। हमरो उधार भ जाए। जेने फेकुआ भैया के देखने छे, हाँ। तेने हमरा भैया के देखने छे। हाँ। गई मैया, हमहू बर्रने बने बौआल छी की भैया? हाँ हाँ भाई, हाँ। एक बेर हमरा एहि विपत्तिया पर देख दे गई मैया, हमरा ने बने बौआइ छी से एक जगह रुकि जायब गई मैया। हाँ। गई सरस्वती मैया। भेलै भेलै, फेक जा असगरुआ भैया। हाँ, फेकुआ भैया। हाँ हाँ। हम एगो चुटकुला कहियो। चुटकुला, हाँ। हंसी वाला। हाँ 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 ना, हाँ हाँ। लाबा, हमरा माइक में पहले फूके दा भैया। हाँ। फूकिया। हाँ, फूक ना। है मैं क्या बिगड़ गेलो? हाय, केहन बात करे चाहो भैया? नहीं ना कह। वही तो हमर किस्मत बिगड़ल है भैया, ये ना नहीं जुलुम कर। हाँ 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 ये हाँ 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 ये हाँ हाँ ये हाँ हम हाँ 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 हम दर्शक बिन से हम कह दे छियै। कह दो हो एक बेरी। हाँ। निमन जगह कह दो। है भैया, हमहूँ तऽ ओते रामलीला के जोकर नहीं छियौ। हमहूँ नाटक साटक में नहीं खटल छियौ। हाँ। हमरा तेना हम तहिना दर्शक सबके हम कह दै के छियै। हमरा का के कह दो ना भैया। हाँ, मेहरबान कदरदान, हाँ, भैया भौजी काका काकी यहाँ सब नहीं। हाँ। हाँ हाँ हाँ। हाय मर्द, नहीं तर माइक में से बोल के हट। मेहरबान कदरदान साहिबान। हाँ, एना साहिबान। करके कहो ना। हाँ, हाँ। कह कह माइक में। हाँ, मेहरबान कदरदान सहीदान। हाँ। ध्यान रख, ध्यान। हाँ। हाँ, आप लोगों के सामने में आ रहा है कथी को भैया को चुटकिला। हाँ, वाह बात असकरुआ हमारा नाम है चुटकी। हाँ, असगरुआ आप लोगों के सामने में आ रहा है एक चुटकिला सुनाने और एक गाना गाने। आप लोग दिल थाम कर बैठिए और आराम से गीत सुनिए और मजा लीजिए। अब हम ये मैं हाँ हाँ चले हाँ ये मैं कब मैं असगरुआ को थमा देता है ये मैं। भैया, कनी दर्शक सब है, कनी निमन से खातिर कह। हाँ। हाँ, आ निमन जगह कहते हमर भाई जे है ने कलाकारी में जे है ने बहुत अथी केने है। आ फेकुआ भैया, आ पहले हमरा आशीर्वाद दे दा। हाँ, हमरा नहीं, सरस्वती मैया के हमर आशीर्वाद तऽ छेबे हो। सरस्वती माता हमरा आशीर्वाद दा, आ जेहने हम हमरा में भीतरी में गुण है से हम दर्शक लोगन के परोसी। भैया, तोरा गोर लगे छियो। खूब जुग जुग जिया, अच्छा कलाकार बना हमर भाई। श्रोताबीन, हम अजय असगरुआ अपने सबके दोनों हाथ जोड़ के गोर लगे छी। एक दिन के बात है दर्शक बिन, एकटा गांव में गेल रही। माघ महीना रहे, घोकसी रहे, सब आदमी थरथराई। हम जाइत रही गांव से बाहर, भोरे भोरे के समय रहे, झाड़ा लागल रहे। रात में रही सरसों वाला तरकारी खैने, भोरे भोरे जाए से मैदान लाग गेल। बड़ी जोर से लोटा में पानी भर के गांव से बाहर जाइत रही झाड़ा फिर। हमरा से पहले गांव के कात में एगो घर रहे, एगो 80-85 बरस के बूढ़ रहे, थरथराई। समय भोर के 6:30 या 7 बजे, बुझल हो फेंकना भैया? हाँ हाँ। समय 6:30 से 7 बजे, बुढ़वा रहे वही बैठल। हम जाइत रही मैदान करे के लागी, ओहि बुढ़वा के देखलिए एगो बिलाई के नहाबैत रहे। माघ महीना के समय रहे आ बिलाई के नहाबैत रहे। हम कहलिए, हौ काका, हो ये बिलाई के जे नहाबै छो तऽ ई जाड़ से तऽ मरि जेतै। हमरा कहै छै, अरे भतीजा, ओना फटर फटर नहीं बोल, ना तऽ पानी से बेपानी कऽ देबौ। जे तोरा काम हौ से तू कर, हमरा ज्यादे बुद्धि देबे के कोशिश नहीं कर। बुढ़बा हमरा जे है से फटकार देला। हम चलि गेली मैदान करे। 20 या 25 मिनट के बाद में जो मैदान कऽ के जो अयली तब बिलाइ के देखलियै मरल। हम कहलियै पीत रहे लहरल कि बुढ़बा रहे हमरा झटकारि देने। तऽ बाबा के हम कहली कि किछु बात कहि दू। ओ बाबा कहै छै, हम कहलियै देखले ह मारि देलह ने, मारि देलह ने बिलाइ के, मारि देलह ने बिलाइ के। ओ बाबा कहै छै, अरे पोता रे, एहि बिलाइ के निहालियै तऽ नहि मरलै रे, एहि बिलाइ के तऽ निहा के जे गाड़लियै तऽ मरि गेलै। हौ असगरवा तनी नीक से कहे ना। हाँ। न तऽ दशा से उठ के चलि जाता। आ नहि, ओ बाबा जे कहलखिन कि एहि बिलाइ के जे निहेलियै तऽ नहि मरलै, एहि बिलाइ के जे निहा के जे गाड़लियै ना तऽ मरि गेलै। हाँ, मरि गेलै। हाँ तऽ गाड़ल के तऽ मरि गेलै, निहेल के तऽ नहि मरलै आ गाड़ल के तऽ मरि गेलै। आ जो बिलाइ के जो 80-85 बरस के बूढ़ा माघ फागुन महीना में जो गाड़ी के जे निहतै या निचोड़तै तऽ 2-2.5 किलो के बिलाइ मरबे करतै ना। हाँ तऽ खून बहल हेतै। खून नहि बहलै, खून तऽ रगड़ा के निकललै। जखने जे रगड़लकै हाँ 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 आ तेना बिलाइ के रोम रोम में से जे है से खून निकलि गेलै। आ हेरो बा आ बाबा एना के के माथा पर हाथ धऽ के बैठल कहै, रे भतीजा, की कहै छै? हाँ। ई बिलाइ तऽ मरि गेलै। आब बताब फेकना भैया। हाँ। हम कहलियै कि हो बाबा, ओकरा कैला जे है से बिलाइ के नहाबै छौ से नीक, कि बाबा बिलाइ के नहा के गाड़ि देलकी से नीक? आ आ कहल के कैला नहाबै तऽ से नीक। आइ है बिलाइ मरि जेतै से नीक, जिंदा रहतै से नीक। आओ फेकना भैया, बिलाइ जिंदा रहती से नीक तऽ सही बात कहै छो। हाँ। मुदा उ बाबा केते रहै पिंगल जे बिलाइ के निहायबो करके ओकरा गाड़ि देलकी कपड़ा जकाँ। तऽ बिलाइ रहै कपड़ा जकाँ निचोड़े वाला नीक। नहीं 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 से नीक। हाँ। बिलाइ कही कपड़ा है जे ओकरा निचोड़ देतै। हाँ से तऽ सही बात कहै छियै भैया गो, लेकिन बिलाइ तऽ निचोड़े वाला नहीं रहे। निचोड़े वाला नहीं रहे। हाँ, बिलाइ जे है से निचोड़े वाला न रहे, उ बुढ़वा रहे निचोड़े वाला। है। कैला कि 80-85 बरस तक जी गेल रहे, आब कते दिन जीते है तऽ बुढ़वा बुढ़वा मन सोचने हेतै कि से हमरा 80-85 वर्ष भइए गेलै, हम मरबो करब या बिलाइयो के मारि देब। आ बुढ़वा के मन से हेतै भेल। हौ, आ बुढ़वा के मन जे होय, मुदा बिलाइ के मन तऽ रहे जे हम औरो दिन जीती। ठीके गप है। हाँ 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 कैला कि हाँ। ओकर बिलरी जिंदे रहे। नहि है, हाँ पूछो बिल्ली नहीं, बिलरी बिलरी ए ओकर बहरिया ओकर हाँ, परिवार हाँ घरवाली घरवाली जिंदे रहे आ उ घरवाली से बड़ प्रेम करे, है बड़ प्रेम करे घरवाली से। गो भैया, हमरो तोरो से बड़ प्रेम करैत रहे। हाँ हाँ, हमरो तोरो से बेसी प्रेम करे। कैला कि हाँ जो 80-85 बरस के बूढ़ हाँ। वृद्धा जो एते प्रेम करे तो हम आ तू आयल छा। सुना, हाँ हमरा तोरा से बेसी एज के आदमी प्रेम करे तो हम तू धरती पर आयल छा। जो उहे आदमी जे नहीं रहते तो हम तू कटहर पर से अयबा। त बिलाइ जे है से उ बाबा त बिलाइ के गाड़ि देलकै। हाँ। आ बिल्ली जे रहै जे जिंदे रहै, छटपटाइत रहे, छटपटाइत रहे अपन घर वाला के लेल, घर वाला के लेल। तैने दर्शक बिन हम अजय असगरुआ हाँ अपने सब जनित हैबै और हम अपने सबके सामने में आबऽ उनका हम आग्रह करै छियै पूजा मंडल जी के। हाँ। पूजा मंडल जी आ जी ई भेल अपने सब जनत हेबै इनका विभिन्न चैनल के रूप में विभिन्न चैनल पर अपन प्रस्तुति देखबै छनि। इनका से दू शब्द सुनल जाओ। अहाँ सबके हाथ जोड़ कऽ गोर लागै छी। हम पूजा मंडल, अहाँ सब विभिन्न चैनल पर हमरा देखैत हो विभिन्न रूप में, लेकिन एते चैनल पर अहाँ सब हमरा सबके आशीर्वाद देली, लेकिन आइ हम सब खुद के चैनल खोल लिया घर घर के कहानी, घर घर के कहानी चैनल खोल लिया। ओहि पर एहने आशीर्वाद हमरा सबके दैत रहू आ एहने प्यार प्रेम बरसाबैत रहू। आ ई फेकुआ लिअ, फेकुआ दू शब्द कहैया। हाँ, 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 दादू है ने, भैया भौजी सब या काका काकी सब, हाँ, ये ये हाँ, घर घर के कहानी, घर घर के कहानी यहाँ चैनल खोल रहा आधा घंटा है छे, आधा घंटा मात्र। हाँ, हाँ, या अजय असगरवा भैया या पूजा हमर बहिन या शिव हमर भैया आ ई हमर पड़ोसिया, हमरा सब गोटे के प्रत्येक चैनल में हमरा सबके वीडियो देखैत हेबै आ देखैत छियै हम। एकटा चैनल हम खोलिए घर घर के कहानी। हाँ, तो हाँ, हम अही सबके आशीर्वाद से अगाड़ी बढ़ल छियै। अहाँ सब हमरा सबके ऊपर में दुनू हाथ रख दिए। हाँ, हाँ, की नहीं कहबै? ठीके कहै छियै ने? एकदम ठीक कहै छी। आसुआ भेको ठीके है ने? हाँ, हाँ, हाँ। दुनू हाथ रख दिए। हमरा दीदा त कुछ कहतिए। हाँ, भैया, बोला, बोला। हाँ, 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 हमरा मन लगल है जे दर्शक सब एक दू बात आओ। आ शिवो सर के मन लागल छै दू शब्द कहऽ के लेल। लिउ। हाँ। जी दर्शक बिंद, हम सब बहुत चैनल पर काम करी, लेकिन अपना लेल अभी तक नहीं करी। बहुत चैनल पर काम करी, लेकिन अभी अभी भरखर आधा घंटा भेल हमरा सबके अपन नया चैनल खोलला, जाहिमे हम शिवा यादव, अजय असगरुआ, पूजा मंडल, फेकुआ, हमर गंगा भैया आ गंगा भैया के सहयोग हमर सबके साथ छै। और अहाँ सबसे हम दसू उंगली जोड़ के प्रणाम कर छी कि अहाँ सब हमरा सबके, हमरा पूरे टीम के आशीर्वाद दिअ और चैनल के सब्सक्राइब करब आ हमरा सबके आगा जरूर बढ़ायब। धन्यवाद। दर्शक बिन, हम अजय असगरुआ अपने सबके हाथ जोड़ के गोर लगै छी। हम अपने सबके पिछला 3 या 4 साल से अपने सबके साथ और अपने सबके समक्ष हम हंसाबऽ के कोशिश करै छी और हंसबै छी, मनोरंजन करे के कोशिश करै छी ताकि अपने सब मनोरंजन करी। मुदा आइ तक हम अपन और पूजा जी, फेकुआ, शिवा भैया और भैया गंगा और भैया जका एस एल मैथिली के जे डायरेक्टर छै, उनका डायरेक्टर कहियौ चाहे जन्मदाता कहियौ, सपित लाल चौधरी, जिनका संपूर्ण मिथिलांचल में एस एल मैथिली कह के जनै छै, संपूर्ण आदमी के आशीर्वाद से हम एगो चैनल खोल लिया जिनकर नाम छै घर घर के मैथिली, घर घर के कहानी, घर घर के कहानी, माफ करब, घर घर के कहानी। हो दर्शक बिन, हम विभिन्न चैनल पर विभिन्न रूप में अबै छी, कभी नौकर बन कऽ, कभी जोकर बन कऽ, कभी पागल बन कऽ, कभी दीवाना बन कऽ, कभी बूढ़ बन कऽ, कभी बच्चा बन कऽ। कहो भैया, हीरो बन कऽ ना, हीरो बन के कहू ना, कभी हीरो बन कऽ तो कभी जीरो बन कऽ। दर्शक बिन, हम बहुत चैनल पर एली, बहुत चैनल पर अपने सबके मनोरंजन देली और सबसे खुशी के बात ई है कि अपने सब हमरा प्रेम देली, सुझाव देली, सलाह देली और सबसे बड़का बात कि स्नेह देली और हमरा माया केली। श्रोताबिन, हम अपने के 10 औरी जोड़ के प्रणाम करै छी कि भरखर 10 या 15 मिनट भेलिय जे कि हमर सबके जे ज्येष्ठ भ्राता कहै छियै सपित लाल चौधरी जे भरकर सुझाव देलकै यऽ और भरकर हम सब चैनल खोलिए और भरकर ई जे वीडियो जे हम अपने सबके हंसाबे के कोशिश केली जे अपलोड करब। श्रोताबिन, घर घर के कहानी जे ई हमर पर्सनल चैनल छै, पर्सनल चैनल छै अजय असगरुआ नाम छै और चैनल के नाम छै घर घर के कहानी। दर्शक बिन, एते चैनल के अपने सब प्रेम देली, माया देली, स्नेह देली, हम पूरा टीम के तरफ से अपने सबसे हाथ जोड़ के गोर लगे छी कि जेहने दोसर चैनल के अपने सब प्रेम माया स्नेह देली तेहने हमरो चैनल के घर घर के कहानी, घर घर के कहानी याद कर लिया, घर घर के कहानी, घर घर के कहानी हमर चैनल के नाम छै। अपने सब सब्सक्राइब कर लिया, कमेंट करू, लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब करू और अपने हम हमरा सबके और हमरा संपूर्ण फेकुआ फेकुआ अपने सबके विभिन्न किस्म के विभिन्न रूप में कभी हीरो बन के, कभी जोकर बन के, कभी फेकुआ बन के, कभी बेचुआ बन के, कभी कुछो कभी कुछो अपने सबके मनोरंजन करबिया हमार भाई अपने सबके मनोरंजन कराए घर घर के कहानी पर हम और हमार पूरा टीम अपने सबके गोर लगे छी। एक नजर घर घर के कहानी पर देख दियो। अहाँ सब दर्शक नहीं छियै, हमरा सबके ऊपर में जे हाथ रखै छियै तऽ अहाँ सब हमरा सबके लेल सरस्वती माता छियै, विश्वकर्मा बाबा छियै। हाँ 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 भैया भौजी, एकटा हम लास्ट में फेर एकटा गीत सुनबै लए चाहै छियै आ सोहमे ट्रैक म्यूजिक में हम पहिले करै छियै। तेरे प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिल जाना, वो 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 दीवाना मैं दीवाना, दीवानी तू दीवानी, दीवाना मैं दीवाना, दीवानी तू दीवानी। बंद। नमस्कार दर्शक बिन, ई कोनो वीडियो नहीं छै, अपने सबके मनोरंजन के लागी ई चैनल के जानकारी करबा के लागी। हाँ, हाँ। अपने सबके लागी हम सब संपूर्ण टीम अपने सबके जानकारी के लिए और आई चैनल के घर घर के कहानी के बारे में किछ झलक पूजा मंडल जी देते और अपने एहि चैनल पर ध्यान देवे से हमरा पूरा विश्वास है और पूरा आशा है। पूजा मंडल जी अपने किछ कहि दियौ पब्लिक के। हाँ। दर्शक बिन, अगर अहाँ सबके आशीर्वाद रहते तो हम सब बहुत जल्दी नया नया वीडियो ई घर घर के कहानी पर अपलोड करब और अहाँ सब अपन प्रेम स्नेह बना कऽ हमरा सबके आशीर्वाद दैत हमरा सबके अगाड़ी बढ़ायब और घर घर के कहानी के चैनल के सब्सक्राइब, लाइक, कमेंट और शेयर जरूर करब और बेल आइकन के दबावे के नहीं भूलब। धन्यवाद।